तरुआ रेडी। तो अगर जाए तऽ 2-3 ठाम रुकी, एक ठाम रुकबै तऽ गड़बड़ा जायत। तऽ 2 दिन रुकू, देखियौ जो खेनाइमे कनि घट्टी भेलैए तऽ डेरा छोड़ि दियौ, दोसर डेरा पकड़ि लिअ। ई छै असगरके भोजन। देखियौ हम एक बेर कैमरामे आबिओ नहि रहलै, हैया रुकू देखा दै छी। आओर छै बचल किछो? नहि नहि, ओ देखियौ ई ओते खाना देखबे के लिए अहाँ सब आ भैया देख लियौ। आप भाई यहाँ लेकिन स्मार्ट लागि रहल छै, एकदम एकदम हीरो। मीटअप अहाँ फिल्म, ई हमर रिक्वेस्ट ये ताकि सब खुश भऽ जाए। बहुत जल्दी, बहुत जल्दी। आप अहाँके फीमेल के टाइम देब, मतलब मीटअप राखऽ पड़त। पहिला मीटअप। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी दिल्ली में, आयल छी हम अपन भौजी ओहिठाम जिनका खेनाइ बनबैके छनि बड्ड छै, बड्ड बैच छनि खेनाइ बनबैके, मतलब विचित्र जेना बनबै छथिन। देखबै छी अहूँ सब गुम भऽ जायब एकदम। देखियौ तिलकोर के व्यवस्था छै, गाछ छै ऊपर में, ऊपर में गाछ लगेने छियै, देखै छियै। ई छै खमाउ, खमहौरो छै, आलुओ छै, तिलकोर छै, तीनू छै ने। हाँ बताइए, मधुबनी तक सीमित नहीं छियै, दिल्लियो में तिलकोर छै। काल्हि गाछ दिखे गाछो दे विश्वास कऽ लिअ अहाँ सब। नीक भौजी जे रहत अहाँके तऽ दिल्लियोमे तरुआ भेटत, आ खराब रहत तऽ गामोमे भुजिए पर खींचऽ पड़त, से बुझि जइयौ बबुआ। हँ, दिल्लियोमे तरुआ भेटत ओहो रातिमे। कते बजै छै? 12 बाजै। हैया हैया हैया, नहि नहि, 12:30 भऽ रहल छै, 12:30 भऽ रहल छै रातिके। तहन देखियौ अगर भेटै, इएह कहलहुँ हेँ लोकके चिन्हनाइ बहुत मुश्किल छै। हमर कपार तेज है, हमरा सब घरमे मानैए वाला भेटल है, मायसँ लऽ कऽ भौजी सब अहाँ सब खुद नीक छी ने ते के अहाँ हँ, झूठ बाजि दी नहीं भौजी। नहीं, सच्चाई छै, लेकिन देखियौ भाई जे नीक होइ छै ने ओकरा सबटा नीके भेटै छै, नीके भेटै छै, जे खराब होइ छै ओकरा कामो मे नहि नहि छै। एतौ अहाँके व्यवस्था फिट है कुल मिला के। या तिलकोर। हँ तिलकोर ई तरुआ के राजा छै, एकर कोई राजा छै। एकर कोई नहि तोड़े नहि छै कोई। बियाह से पहिले हम कते तरसै छलियै तिलकोर के, तैयो हम गाछे लगा लेलहुँ। आब अरकोच के अहाँ गाछ केना कही लगा जेना बियाह अहाँके आइए भेल रहै? हाँ, बियाह से पहिले गुवाहाटी में दिखते नहीं छलियै। एतऽ भेटैया? एतऽ भेटै नहि छै, गाछ लऽ कऽ एलियै लगा लेलियै, आब जखन मर्जी आब तखन। देखियौ तरुआ रेडी। आ एहि बेर शाकाहारी भोजन छै कि मांसाहारी सेहो नहि बुझल, देखऽ पड़त जाकऽ। देखै छियै अंग्रेजी स्टाइलमे तरुआ लेकिन निकलि रहल है। हँ से धरि छै। एकटा कहावत छै, जुड़ब रुचब पचब सबके नहि होइ छै। जाबे तक तीनू भऽ रहल अइ खींचू, हमरा तीनू भऽ रहल अइ एखन, हम तीनू खींचै छी भाय। जा तऽ कतेके पाइ होइ छै तऽ डॉक्टरे मना कऽ दै छै। सही बात छै। हाँ कतेके पाइ होइ छै तऽ कंजूस आइ रहै काल्हि छै, कतेके पाइ रहै छै तऽ कंजूस रहै छै। कंजूसे रहै छै। हमरामे तीनू चीज तीनू ठीक रहै। आ कतहु अगर जाय, भैया भौजी छथिन, कतहु अगर जाय तऽ 2-3 ठाम रुकी, एक ठाम रुकबै तऽ गड़बड़ा जायत। तऽ 2 दिन रुकू, देखियौ जो खेनाइमे कनि घट्टी भेलैए तऽ डेरा छोड़ि दियौ, दोसर डेरा पकड़ि लिअ। की भौजी? बिल्कुल बिल्कुल, लेकिन अहाँ के लेल कतौ घटते नहीं। नहि घटतै ने, से हम पिछला बेर अहाँ लग 5 दिन रहि कऽ देखने रही। नहीं, से एको महीना रहब तऽ घटऽ वाला नहीं छै, हमरे लग नहीं, कतौ नहीं घटऽ वाला छै। देखते हैं, हमको मम्मी नहीं, हमको सब मानता है भाई। सब। पूरा वर्ल्ड में अहाँ छायल छी। हाँ, देखियौ बेसी कहि देलखिन। नहीं नहीं, दिल्ली सच्चाई तक छै, एलियै। ओ जे देखती ने उनको पता है। यौ तरुआ के गमक लगैया अहाँके? हैं? तरु आइ की भऽ गेलै हमरा? तरुआ के गमक लग, अरे खाना नहि भेटलैया? अच्छा हमरा चक्कर में तोरो बाजि गेलो 12:30। अगर प्लान जाइ छै, लेकिन प्लान बचल छै जे माय के हमर तऽ एखन तक नहि हम भेल। जे बैठ जेबै ने, खाय लए नहि भेटलैया ताहि लए। भेटतौ भेटतौ भेटतौ, सबटा भेटतौ। देखियौ ई हमर असगर के भोजन छै यै। भौजी के बहन हम एक महीना से भूखले छियै, 1 साल से असगर के भोजन एते भेटलैया। हैया देखियौ, देखै छियै किछो छोड़ैके नहि छै आब। लेकिन हमरा पर निर्भर करै छै हम की खेबै की निकालबै। एते तऽ बनलैया। आओर झाँपलो छै बुझाइया। बाप, ई छै असगर के भोजन। देखियौ, हम एक बेर कैमरामे आबिओ नहि रहलै। हैया रुकू, देखा दै छी। आओर छै बचल किछो? हँ हँ, एखन रुकू, वएह बचल छै किछु। दालि तऽ नहि दियौ। नहि नहि, किछु आब की देबै, आब हाथ पैर खेबै हम। देखियौ, ई एते आइटम, हिनका पता नहि की बुझेलनि जे कहियासँ भूखले छियै। हमरा नहि बुझा रहल अइ, पूरा नहि रहल यऽ। आब अहीं सब कहियौ जे की कहऽ चाहै छी एते भोजन देख कऽ। एहन एहन घर पर अगर 3 दिन लए जेबै तऽ टिकट कैंसिल करा कऽ लोक 5 दिन रहि जाइ। कसमसँ की बुझेलै से नहि कहि सकै छी, लेकिन हिनका जरूर मोनमे भऽ गेलनि जे हम बहुत दिनसँ भुखले छी। हालत खराब भेलै। खाना देखबे केलियै। भोर तक खेबै। 12:30 बजलैए, 4-5 बजे तक खेबै। एखन बैस कऽ करबै कथी? खा रहल छी। कपारके बड़ तेज छी हम जे एते नीक नीक लोक भेटल यऽ हमरा। देखियौ, हैया खाना खा कऽ उठलियै यऽ। राजभोग, ई क्रीम वाला मिठाई सब छै, अलाय वाला देख रहल छियै। ई छै जेना आब हम फँसि गेल छी, दुविधामे छी, खाउ कि नहि खाउ। एकटा आओर आबि गेलै। नहि नहि, बनेबै नहि तऽ जा। यहाँ जान पर केने छियै, टॉर्चर भऽ रहल छी हम। देखियौ, ई ओते खाना देखबे केलियै अहाँ सब। आ भैया, देख लियौ, दहियो छै भुजी। नहि, दही नहि लेबै। नहि नहि, बेहोश भऽ बिना दही के तऽ शुद्धे नहि होइ छै। शुद्ध हम बड शुद्ध आदमी छी, शुद्ध आत्मा के लोक। नहि भाई, दही खेनाइ जरूरी छै। अहाँ लऽ लिअ भाई, भाई भाई, भाईजी के दऽ दियौ। भाईजी तऽ खेबे। नहि नहि, ई टॉर्चर भऽ रहल छै आब। बाप रे, एक टाइम के मील छै। समय देखियौ, समय राति के 1:45। आइसक्रीम तऽ खेबे ने। कथी आब? आइसक्रीम के बिना तऽ शुद्ध दिल्ली वाला छै शुद्ध। के? गाम के कहै छै दही के बिना शुद्ध नहि होइ छै। जियब जियब तऽ बड नहर पोखरि दिल्ली के कोने। कहै छै आइसक्रीम के बिना शुद्ध नहि होइ छै। हम कतऽ के छियै? नहि, गामे के छै, दही खाओ या तऽ आइसक्रीम आब कते बजलै? 2 बाजि गेलै ने? नहि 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 नहि, 2 बजे रातिमे ठीक छै। एकटा से तऽ नहि बुआ, एकटा से, एकटा से नहि, एकटा से। आराम आराम से। एकरा देखियौ रे सिम्बा, देखो केना देखै छै। की भेलौ? के खायके जोगारमे छै? भेटतो भेटतो, अस्थिर रह। सबटा मेजन छै, सबटा भेटतो। देखियौ, एहि दोस्तके उठिया नहि एको बेर। सुन्दर लगै छै। मुँह देखै छियै, कते क्यूट छै। कते मनुख हेतै क्यूट नहि हैत जते क्यूट ई अछि। दोस्त, की नाम छौ तोहर? सिम्बा। सिम्बा दोस्त, की की हाल चाल? ई दोस्त के नाम सिम्बा छनि। आओ, हे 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 हे, सबटा टूटि पाबि गेलै। अस्थिर से रह। ई हमरे वाला जोन में अइ। दुनू गोटा वेट गेनिंग जोन में छी। इहो बढ़ा रहल अइ वजन, हमहूँ बढ़ा रहल छी। देखियौ, रौतका खाना तऽ भऽ गेलै, नाश्ता भेटल है हमरा। ई नाश्ता छै। हम आब बेहोश भऽ जायब। बच्चा कनै छै, कतहु जाय दियौ। कोल्ड कॉफी घरके बनल। ई भौजी कथी है? हैं, अपने घरे वाला है ने? सबटा घरे के छनि। ई भऽ गेल बर्गर, ई भऽ गेल सैंडविच। हँ, आ सैंडविच ई घरके। ई नाश्ता भेटलैए। आब अहीं सब कहू जे एते सत्कार हेतै तऽ लोक ट्रेनके टिकट नहि कैंसिल करा लेतै? हालत खराब भेलै हमर। मतलब ई भोरके नाश्ता भेटल है, रौतका पचल है नहि एखन। आओर चलते, एखन लम्बा चलैके छै। बेहोश भऽ सकै छी आब हम। की कहै छी? आ तहन हमर भौजी ककरो इन्फॉर्म नहि करै छथिन जे हम आबैवला छियै। हुनका किछु किछु दोस्त कहै, किछु दोस्त सब कहै छनि भेँट करबै लए, तऽ कहै छथिन हमरा बुझले नहि अइ। ओना एहिबेर ठीके नहि बुझल रहनि। हम अचानकसँ कहलियनि अबै छी। हँ, लेकिन उम्मीद करै छी फेर आयब। नहि भौजी, जल्दी आयब। जखन आयब तखन इन्फॉर्म कऽ कऽ बता कऽ आयब। ताकि सबके हम कहि सकी। कहि सकी। फैन फॉलोइंग बहुत है ना अहाँके। बुझलियै? नहि, फीमेलो में है। फीमेलोमे सब। लास्ट टाइम जखन हम चलि गेलियै, ओकर बाद हमरा पास में कॉल आयल जे अहाँके बौआ छै, एकर पते नहि रहै जे अहाँ। एहि बेर तऽ हम अहाँके फंसा कऽ जायब। जते अहाँ सब कैफे तैफेमे खाइ छियै, ई वन छै। असगरेमे कैफे तैफे सब छथिन। ई कथी छै? राबड़ी छै? मैंगो रबड़ी। आँय? आम के रबड़ी। आम के इहो हैंडमेडे है ने? हाँ। सब अपन घरे पर बनाओ। मीठ छै कि नहि माँ खाली? मतलब भौजी ओहिठाम आउ तऽ खाली खाओ ने भौजी, आओर किछु नहि, खाली खाय लए कहै छियै? नहीं। तऽ आओर की कोनो कोनो काज? नहीं, काज तऽ नहि खाली करब। खाओ, खाली खाओ। अहाँ सब बच्चा छी ने। हाँ, तऽ खाली अखन खाओ। नहि खायब तऽ कखन खायब? बियाह दान भऽ जायत तऽ बच्चा सब खायत। बाप, तऽ अहाँ नहि खाइ छियै? नहीं, देखियो, शादी भेला के बाद भी ई बचपना नहीं रहै छै। हमहूँ सब जखन छोट छलियै तऽ की माँ, सही बात छै ने? बचपने में तऽ हाँ बच्चा के ते। बच्चे के तऽ तीज त्योहारो जे होइ छै गाम सब में से बचे लए होइ छै? पैघ आदमीके कोनो बनितो छै वही ने। आ पैघ के कोनो मतलब नहि? माँ, जिनका घर में बच्चा नहीं रहै छै ओ की कहै छै, की करबै ओते बना कऽ, केओ धिया पुता तऽ छै नहि। इएह डायलॉग हम सुनने छियै। मतलब हम एलहुँ अहाँ तऽ हमरा सब आ सिटी गेलै हॉस्टल तऽ सबटा हमरे कपार पर बजरा। आब भाई यहाँ लेकिन स्मार्ट लागि रहल छै, एकदम एकदम हीरो। बहुत गोटा एकदम एहन पर्सनैलिटी लए कते आदमी घूम रहैत हैत। भौजी, की विचार? की जवाब देबै अहाँ लोक सबके? आब कहियौ ने। जात अहाँके बुझल रहै जे हम अबै छियै? नहीं, हमरा बिल्कुल बुझल नहीं छलै। अहाँ सरप्राइज देने। कोइ कोइ विश्वास करतै, बिना बुझने वहाँ एते चीज बनेने रहियै? नहीं, ओ तऽ हम एनाही बनेने छै। त्योहार छै ने, तै हम बनेने छलहुँ। जे सब अगर हिनकर कोइ अपेक्षित देखै छियनि तऽ हिनका सबटा बुझल रहै। नहीं नहीं, हमरा बिल्कुल नहीं बुझल छलै। ई हमरा बिना बतेने अहाँ कहियौ तऽ बतेने अहाँ कहियौ तऽ आबि जे हम आबै छलियै दिल्ली से, अहाँके नहि बुझल छलै? नहीं नहीं नहीं। नहि बुझल छलै कि हँ या नहि? सच सच, गीता पर हाथ राखि कऽ। नहीं, बुझल ई बुझल छलै कि अहाँ आबि रहल छी। हम फोन कऽ के बतेने रहियनि बकायदा। फोन तऽ असिति के नहीं, नहीं। आशिति के अशिति बतेने। के गप्पे नहीं भेल हमरा ई टॉपिक पर कहियो। बड़ झूठ बजै। लेकिन जे छै, अहाँ एनु आ नेक्स्ट टाइम हमरा उम्मीद ये कि अहाँ जाहिमे अहाँ फीमेल बाजार डिपार्टमेंट के जरूर मौका देबै, मौका देबै भेंट करैके। मीटअप अहाँ फीमेल, ई हमर रिक्वेस्ट ये ताकि सब खुश भऽ जाए। बहुत जल्दी, बहुत जल्दी जाइ छी। जय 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 मिथिला। हाँ। शुभ यात्रा, यात्रा के आब एकदम जय जय जय। सुखद यात्रा के मंगल भौजी, हम कामना। अहाँ जल्दी भेट हैत। अगला महीना। हाँ, अगिला महीना आयब। हाँ। आज नहि आयब तऽ हमरे कपाट रहते। खेल हम बनबै छी, हम तऽ एबे करब। नहीं नहीं, आप अहाँके फीमेल के टाइम देबै, मतलब मीटअप राखऽ पड़त। महिला मीटअप। अरे तो वीडियो में आबि जा। इहो भाई है, ओके। इहो बलदेव भाई एहिठाम भेंट भेल था बालक। सारथी हमर छथि हाँ। और एकर प्रणव के प्रशंसक बहुत जबरदस्त और सहरसा के, सहरसा से छथि यहाँ। सहरसा। कृष्णा, कृष्णा कुमार बाबू छथि। कृष्णा बाबू हमर सारथी कृष्ण भेलथि अहाँके। कृष्ण भेला।